गे छोड़ी गे छोड़ी। केना मारने हमर भाई के गे तोरा भाई के हम मारलियो गा त के मारलकै नहीं मारले तोरा भाई के हम हे गे अखनी हम दुनू भाइये छियौ आ बेसी जो लोल तोर पटपट करे हो कुटकट्टा से लोल काटि लेबो हां काट लेबही हाँ, तऽ कथी? ले तो काटता भैया हां नहीं काट रुपचन आँ भाग सारा धुआ सब रुकबे नहीं केलन तो एके के बॉक्स मार तो दुनू के मुंह फुला देती कुत्ता हम जात सब कहाँ के ओ या गय दैया के कते काली टाइम लगै ने है कनिया है लाबा ना झोरा हटिया उसरि जेतै तब जेबै है कते टाइम कोना में धऽ देने छलै अहाँके पोता झोरा लिख तऽ पोता धऽ दैहे कोना मे तऽ तो तऽ कनि सम्हारि कऽ रखबा सुनू ने है चार पाँच टा सब्जी लऽ लेबै आधा आधा किलो के एके बाजी फेनो हटिया तऽ चारि दिन बाद है बुझलियै हम बुझलियै आलू, प्याज, आ दुइये गो मिरचाई। लेबै तऽ घर में का बिरिया को सब कहिया काम लगतै बिरिया तऽ पानी पड़तै तहन खायब हाँ ना तऽ अखने बरसाते समय है पानी पड़े है तऽ बिरिया नहीं खाई ओहिमे माछ मांस लोग खाई महा मखटी सुना ना आय कनिका सब चीज एम्हर का काम कऽ के रखने रहिया हाँ वो तऽ हम कऽ देब तऽ हम लगले गेली आइए दाइ दाइ की भेल की भेल? बाजार जाइ छी दाइ गाय हाँ बाजार जाइ छी लेट भऽ हम गेल। जेबै बाजार सने सैन देबो चिंता नहीं कर। बुढ़िया तब ने कचरी मुरही फोपी तोपी लगाबै छी हम नहीं खेबो अच्छा ठीक है आइ फोफी कचरी नहीं लेबै आ ई कोनो एगो बढ़िया स्पेशल हम तोरा ला सने सेन स्पेशल? हाँ, स्पेशल आनि देतौ घरमे। घरे में रहे घरे में राख दुनू के हे जो न न हो गर रे बाप जखा नहीं, भेल नहीं जाइ छै आनतै भैंसा कही ते मोह कहै छलै चल नहा दे चल देखियौ हम नहा लेली ग चल कपड़ा ले चल चल तू तू नहीं ले हाँ। हाँ तू बढ़िया से चल अहाँ कैले ते पिताजी हम दवाइ केली डॉक्टर लग गेल छलियै देलकै दूगो तीन गो ताकत के शीशी सब या तऽ हम कथी करू ककरा से बौआ से बतियाइ छै काकी छै कनि बात करै छी रुकू ने बैसू ने काकी कतऽ जाइ छी कहलियो हँ दवाइए खा कऽ जीवा न कैला धरती के बोझ बनल छै हैं देह देखी तऽ दिन से दिन भैंस जकाँ मोटायल जाइ है नहि ताकत है नहि दम है ये काकी की कहू डॉक्टर से परसू खुमा एबे के लिए दवाई करके एक झोरा दवाई लए के लिए तैयो देह में नहीं शौक लगे है सुन बाबुओ के कहि कऽ एक ट्रैक्टर दवाई खेबा तैयो तोरा देह में हो हुबा नहि लगतो तऽ कथी खेबै अरे भात छुच्छे ठूसैत रहै छै ओते मखटी भी लोक भेलैया फल फूल खा ताकत बढ़ाब फल फूल खेबै तऽ हाँ फल फूल बढ़िया बढ़िया सब सीजन में सब रंग के खेतै साग सब्जी ये खेतै काके करे हमरा स्वादे न लगे फल फूल में बौआ तो आह पेट ने नहीं तऽ तऽ तब कैला रे रुचि पर चढ़ै है क्या नहीं गेलिए तऽ खा पीबऽ बढ़िया से हमरा देखै छै हरेक हटिया जाइ छै झोरे के झोरा तरकारी लबै अखनी हटिए जाइ छथिन हाँ। हे काके कुछ भेटत न कनी तऽ भिंडी न आबे एक पौआ पैसा घरे पर दए देब गो दैया घर पर हम जाइ छी भिंडी लाबऽ ला आँय हे तऽ मौगी भऽ कऽ जाइ छी ने कहिया चलू काकी संगे संगे नहीं गाय माल दुआरि पर बान्हल हाँ जाउ दवाइ खाउ अहाँ। अरे गाम में लगल छै बड़का मेला यौवल बेला पिया कतऽ गेल छलखिन चाची बाजार गेल छलियै या ये तरकारी अनलियै या फल फूल सब छौड़ा सब जे होइ छै कचरी मुरही नहि खाइ ये। कहलकै नीमन नीमन आ हमरो आदत है कनिया जे सीजनमे फल फूल रहै जे चीज होइ अखनी लऽ लेलियै भूइ कटहर जकरा पाइनापल नहि कहै छियै हाँ पाइनापल पाइनापल तऽ उठा ले के धिया पुता खते हाँ हाँ हाँ, हमरो रुचि पर बेसी चढ़ी ये बढ़िया है बना खाइ छथिन एगो बात अखनी कतऽ से अबै छै अखनी ओ ने की कहै छै गेल छलै खेत दिसन आ पार्लर जेना छोड़ि देल ह न पार कहाँ जाए छोड़ने छियै आइ नहि काज छलै की तऽ खेतमे गेलियै देख लेलियै देख सुनि लेलियै हाँ तऽ काम पर बेसी ध्यान दै छह कारी झामर भेल जाइ छ घर में रह बढ़िया बढ़िया सामान खा एना बात है चाची लगन के टाइम है ना बेसी खटऽ पड़े है ये है कनिका कोनो टाइम निकाल के हमरा घरे आबन कैलो कथी काम है चाची कहि दया के तोरा फुर्सत नहीं है तऽ कनिका हमरो भाव ताव उखाड़ि दीता मारकुन के भऽ जाय आब पार्लर में जेनाइ छोड़ि देली ये है होते होते हम एबै कखनो या भी। बना देबै आबै छियै हम घर से कनि हाँ, आइ आबि जाइया जल्दी ये होते होते कहि दया के ई रहै है कनिया तऽ कोनो लाज शरम नहि पूरा भाव उखाड़वा लै छी हाँ समय कतऽ से कतऽ गेल हमरा कोनो कनिया या कतऽ गेला है सामान सब लऽ रहलियै हमही कतऽ करियै यतै सब अपन जे जेना होतै से करतै छाड़ो दुनू के नहि देखै छी रुक कल पर से गोर धोखा अबै छी दाइ कतऽ गेलै दाइ यौ दाइ तऽ चलि एलै स्पेशले चीज रह कथी रह कथी रह महकै है ने। हां। हाँ। कत जाइ छी लके आ? महकै छोड़ ना। कता? मतलब कतौ जाइ छी महकै है। हां, त कथि करबी महकै त? तऽ घरे धाद घर में धऽ दै त छी ला ना, हम ऐसे बढ़िया हम अपने धऽ देबै। आ दाइ दाबी गिराइ, दाबी गिराइ। ओ बाबा, दाबी गिराइ। My गई। दाबी रे रे, कथी करै छै? दाबी गिराइ। देखी ना। कैला झगड़ा कर, छोड़ ना रे। हे भगवान, कैला बदमाशी करै छै रे? कथी भेलै? कथी भेलै? चढ़वा कहीं के कुत्ता बिलाय जगह करे छै, कुत्ता जन्मल छै। तऽ केना देलको हमरा? दाइ। देखो रे बैठ का कटोरा सब छै। अहाँ जे ई सब एते लड़ाई झगड़ा करै। पाइनापल छलैया, यै है छलै है। पाइनापल? दै छी ना, कुत्ता बिलाय जकाँ झमर झमर करैया बानर कहीं के। चढ़वा कहीं के। देखी तऽ। कोन ढंग के आदमी छै रे? आँय, दिमाग कतऽ चलि गेल अहाँके? बच्चा के केला मारै छी? अति खाली ओकरे मारै छी। तऽ गए ओ बड़का बच्चा हो। देखने छी, देखने छी। चुप रे बेटा, चुप। देखी तऽ बच्चा के कना देलकै। भने मारले दाइ, हमरा मारैत रहे। चुप रे, हम नहि जानै छी। आ एकरा देखऽ नहि चाहै छी कहियो। अहाँ खाली गोरके के देखब करी के बाकी थोड़ी देखब। ए, ओहन बात नहि बाज। भेदभाव करै छी, दू नजरी ओहन छी अहाँ। बात नहि बाज। हम छी दू नंबरे, तो के एक नंबरी छै। दू नंबरी आँय? नहि करी, दू नजरी छी, दूटा नजर से देखै छियै। तऽ हम कैला दूटा नजर? तो कैला नहि देखला जे एगो गोर एगो कारी? हाँ, हम तऽ ई जनमे से जानै छलियै कि अहाँ भेदभाव करै छी कारीगर में। अपना कारी छी। हम नहि भेदभाव करै छियै। आ कुत्ता जकाँ जे लटकतै तऽ मारबै ने। से तऽ ओकरा कुछो नहि कहबै। हाथ में कुटी नहि फूटि जेतौ। अहाँके नहि हाथ में लकवा लकवा धरै धऽ लेतौ। अहाँके गुलाठी नहि पड़े हमर हम बेटा के जकरा मारै बच्चा छियै। सबके मान दान करतै तऽ बज्जर गिरे। छोड़ दे, नहीं छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। पेट नहि खाओ हो तऽ ए मुँह नहि एकरा खाओ। घोना दे, हल्ला करै छी अहाँ सब? देखियौ ने, जाइ छियै हटिया बाजार या तऽ दुनू पोता ला हम अनै छी सनेस बारी पेनापल अनलियै। ये चढ़वा जे होइ छै, एकरा से मारि करी। हम मार के लिएगा उ सारा अपने का, हम पूरा केबे। हाँ, देखी ना, बुझे ये कुछ ना, सीधे मारो थुरा लगे हमर बेटा के। पहले बात बुझलिए? तो से कहलियै हमही खेबै। हाँ। चढ़वा कहीं के तो ही खेबे। कटोरा अनने छी, बाँटि कऽ देबौ तकर खाना ढुकल हो पेट में। आ ये चाची, यहाँ सुनो, धिया पुता में झगड़ा होइ छै, सास पुतोह कैले झगड़ा करै छी अहाँ सब? हम कहै छियै हम अनलियै तऽ हम बटबै। बीच में ई बजै है कैला? हाँ, तो केना छोड़ के गेलिए? हाँ। दुनू के बाँटि के दियौ। झगड़ा करे बिना रात मतलब। दबी से कते करके हम बेटी लेबे। ले दे हो, दे हो। जाना जाना को घर में कटोरा है ते दहन। हाँ, कटोरा दियौ, ओहिमे के दियौ। फाटि के अथी करै छै। होइ कि नहि कुत्ता के बच्चा? ओते है ओ तऽ कैले कुत्ता के बच्चा वो नहि, वो छड़ा सब बताबो नहि। तोरा सबके तहिने है। कथी कह कथी कुत्ता बोलै के छियै? बच्चा छी। कुत्ता के बच्चा तऽ अहाँके बेटा कुत्ता, तऽ अहाँ कथी कुत्ती? ये कनिया। आँय, कुत्ती। सुनै छियै? कैले हल्ला करै सुनै छै? छियै? हमर ले बेटा के बाँटि कऽ दियौ अपना खाना, कनि भोम उखाड़ि दियौ। देखी देखी, फेर हाथ में धर लेलकै पूरा। फाड़ि दियौ भौं। अरे बाँटि कऽ खो ना। सफा चटका दे भौं वाली होना भौं। तऽ दह दह कटोरी दह, बाँटि कऽ खाया जे। रुक ना, रुक ना, दै छियौ। हमरो ला दूगो राखि दिअ। कथी कहली एकरा? पैनापल? हाँ, भुइ कटहर। ए, भुइ कटहर है ई। स्पेशल है। हे भगवान। आरो देन गाय। ई तेहन अंग्रेजी नाम कहलकै पैनापल। My छलै हटिया पकड़। My गाय। पाइनापल। आरो देन ना। ये चाची। हाँ। जल्दी चलो ने, बना दे, हमरा बड काम है आइ। छुट्टी है तऽ घर के काम नहि करी। राखऽ ने, हम खा लेबै। राखि दहो ओइसे, कनिका हमरा भोज जाइ छै। बना दे। लगले भऽ जेतै। गाय गाय, नहीं खेबी पाइनएप्पल? देख देख, सार के अपना में जब तक जेने सबूर नहीं है, वो मुझसे निकाल खाए देखी तो। हाँ, तऽ कथी बेला खाइ आँय? खाइ ला लेने छी कि फेंक ला लेने छी? ले तू ले। क्यों काट देबै हम? ले, झगड़ा ना कर। चल चल, तू ओहि घर में चल, तू ओहि घर में चल, चल। अरे भाई, खाली मारते। चल, झगड़ा कर।